नमस्कार, अपन न्यूज में स्वागत अछि। आप समाचार विस्तार में। नेपाल में कोरोना वायरस कोविड-19 से मृत्यु भेनिहार के संख्या 2 पहुंच चुकल अछि। आइ बांके के क्वारंटाइन में रहल 25 वर्षक युवक के कोरोना वायरस के कारण मृत्यु भेल स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय जनौलक अछि। मंत्रालय के प्रवक्ता डॉक्टर विकास देवकोटा के अनुसार बांके के नेरापुर 5 के 25 वर्षक युवक कोरोना वायरस के संक्रमण कारण निधन भेल छल। बीतल बैसाख 30 गते भारत से आयल ई युवक में बीतल राति बोखार आ पेट झरी समस्या लगायत के देखल गेल छल। हुनक आइ भिनसरे क्वारंटाइन में निधन भेल अछि। हुनक स्वाब परीक्षण करैत रिपोर्ट पॉजिटिव आयल प्रवक्ता देवकोटा बतौलनि अछि। इन्डियाबाट भारतबाट आएको हिस्ट्री छ। गए राति स्वास्थ्यमा समस्या भयो, ज्वरो, झाडा पखाला लगायतका समस्याहरू र आज बिहान 6:40 उहाँको निधन भएको छ क्वारेन्टाइनमा र उहाँको स्वाब लिएको थियो। उहाँको स्वाबको परीक्षणको रिपोर्ट पोजिटिभ आएको छ। घटना के विवरण आब बाकी रहल ओ बतौलनि। एहिसँ पहिने धुलीखेल अस्पताल में 29 वर्षक तुस्केरी महिला के कोरोना वायरस कारण मृत्यु भेल छल। धुलीखेल गर्नको निम्ति नमुना सङ्कलन गर्ने र परीक्षण गर्ने हामीले योजना बनाएका छौँ। सङ्क्रमित व्यक्तिहरूको विवरण दिन चाहन्छु। कुल सङ्क्रमितको सङ्ख्या 291 छ, जसमध्ये पुरुष 236 जना र महिला 55 जना रहनुभएको छ। आइ संक्रमित के संख्या 291 पहुंचल अछि। 36 गोटे इलाज बाद नीक भऽ कऽ घर घुरल अछि। बीतल 24 घंटा में पीसीआर विधि से 1469 टा नमूना परीक्षण भेल अछि। आरटी विधि से 2020 टा कऽ के जम्मा 3489 टा परीक्षण भेल अछि। एखन धरि पीसीआर विधि से 28,160 आरटी विधि से 67,769 टा परीक्षण भेल प्रवक्ता देवकोटा बतौलनि अछि। प्रदेश नंबर 1 में 9,186, प्रदेश नंबर 2 में 6,000, बागमती प्रदेश में 11,257 आरटी परीक्षण भेल बतौलनि अछि। तेना गंडकी प्रदेश में 6,932, प्रदेश नंबर 5 में 8,791, कर्णाली प्रदेश में 7,372 आ सुदूर पश्चिम प्रदेश में 18,271 टा आरटी परीक्षण भेल ओ बतौलनि अछि। परीक्षणहरूको सङ्ख्या आजसम्म 28,160 पुगेको छ। त्यसै गरी आरडिटी विधिबाट गरिएका परीक्षणहरूको सङ्ख्या 67,769 पुगेको छ। गत 24 घन्टामा 1,469 पिसिआर विधिबाट, त्यसै गरी 2,020 आरडिटी विधिबाट थप परीक्षणहरू भएका छन्। प्रवक्ता देवकोटा के अनुसार उपत्यका में 35 आ बाहर 311 क 346 गोटे आइसोलेशन में रहल अछि। प्रदेश नंबर 1 में 24, प्रदेश नंबर 2 में 132 आ उपत्यका में 35 सहित बागमती प्रदेश में 71 गोटे आइसोलेशन में रहल अछि। तहिना गंडकी प्रदेश में एक, प्रदेश नंबर 5 में 117 आ सुदूर पश्चिम प्रदेश में 11 गोटे आइसोलेशन में रहल 36 अछि। छ। सङ्क्रमित जिल्लाहरू 28, प्रदेश नम्बर 1 मा 36 जना, प्रदेश नम्बर 2 मा 121 जना, बागमती प्रदेशमा 17, 1को मृत्यु र गण्डकी प्रदेशमा 3, प्रदेश नम्बर 5 मा 109 र सुदूरपश्चिम प्रदेशमा 5 जना गरी कुल 291 जना हालसम्म सङ्क्रमितको सङ्ख्या रहेको छ। एखन देश भरि 18,357 गोटे क्वारेंटाइन में रहल अछि। प्रदेश नंबर 1 में 947, प्रदेश नंबर 2 में 2,613, बागमती प्रदेश में 227 आ गंडकी प्रदेश में 360 गोटे क्वारेंटाइन में रहल अछि। तहिना प्रदेश नंबर 5 में 11,948, कर्णाली प्रदेश में 624 आ सुदूर पश्चिम प्रदेश में 106 106 28 गोटे क्वारेंटाइन में रहल अछि। कोरोना वायरस रोकथाम तथा नियंत्रण उच्च स्तरीय समन्वय समिति के लॉकडाउन बढ़बैत आओर कड़ाई करबाक सरकार के सिफारिश केलक अछि। आइ बैसल समिति बैसार जेठ 5 गते बाद लॉकडाउन आओर कड़ाई करबाक सरकार के सिफारिश केने अछि। लॉकडाउन कारण बड़का दुर्घटना से बचल अवस्था में आओर कड़ाई करबाक विषय में सरकार के सिफारिश कयल गेल प्रधानमंत्री तथा मंत्रिपरिषद कार्यालय के सचिव नारायण प्रसाद बिरारी बतौलनि अछि। बजट छुटियोलो पर स्थानीय तह में स्थापना भेल क्वारंटाइन सबके व्यवस्थित कयल जेबाक निर्णय बैसार केने अछि। नेपाल सरकार मन्त्रीपरिषदको बैठक बस्दैछ, त्यो बैठकबाट यसलाई थप छलफल र विश्लेषणका साथ निर्णय आउनेछ। र मैले अघि यहाँहरू मार्फत सम्पूर्ण श्रोता दर्शक महानुभावहरू समक्ष मैले राखेँ, यो बन्दाबन्दीको अवस्थाले सम्भावित ठुलो दुर्घटनाबाट हामीलाई जोगाएर यहाँसम्म ल्याइपुर्याएको अवस्था छ। यसको यसको यो बरकरार यो स्थितिलाई अझ अगाडि कायमै गर्दै जानुपर्छ भन्ने नै समग्र उपस्थित रहनुभएका सदस्य तथा अध्यक्षज्यू, यहाँका सहभागी सबै सरहरूको त्यो भनाइ आएको छ। बैसार सुरक्षा व्यवस्था के प्रभावकारी करबाक, आपूर्ति व्यवस्था के सहज करैत दैनिक उपयोगी वस्तु के नियमित आपूर्ति करबाक निर्णय सेहो केलक अछि। प्रमुख प्रतिपक्षी दल नेपाली कांग्रेस सरकार कोविड-19 पहुँचौने क्षति आ भविष्य में पड़ सकबाक असर के आकलन कर नहीं सकल आरोप लगौलक अछि। प्रतिनिधि सभा के आजुक बैसार में आर्थिक वर्ष 2077-78 के लेल सरकारक वार्षिक नीति तथा कार्यक्रम ऊपर अपन धारणा राखैत प्रमुख प्रतिपक्षी दल नेपाली कांग्रेस के नेता शेर बहादुर देउवा कोरोना पहुँचौने क्षति ज्ञान नहीं भेल टिप्पणी कयलनि अछि। ओ सरकार जनता के दुख प्रति संवेदनशील नहीं भेल तथा ओ सबके पीड़ा बुझ सकबाक हृदय से नहीं भेल दावी कयलनि अछि। दोस्रो, सरकारलाई जनताको दुख प्रति कुनै संवेदना छैन, जनताको पीडा बुझ्न सक्ने हृदय छैन। तेस्रो, सरकारसँग यो अप्ठ्यारो बेलामा भविष्यका लागि जनता आश्वस्त हुने कुनै योजना छैन। ओ महामारी के समय में जनता के सरकार भेल अनुभूति कर नहीं सकल तथा महामारी के नियंत्रण के तैयारी कर सरकार पूर्ण रूप में चुकल दावी केलनि अछि। नेपाल में पहिल संक्रमित व्यक्ति भेटल 4 महीना पहुँचला लॉकडाउन सेहो 5 दिन पहुँचला समय परीक्षण बढ़ाव नहीं सकल, स्वास्थ्य उपकरण के लगायत के आवश्यक सामग्री के उपलब्धता के प्रत्याभूति नहीं होब, अस्पताल में वेंटिलेटर लगायत के आवश्यक उपकरण नहीं होब, कोरोना प्रभावित से मरका में पड़ल सबके उचित राहत के व्यवस्था नहीं होब, सीमा बाहर रहल के नेपाली सबके सुरक्षित घर में पहुँचेबा कोनो योजना नहीं भेला से जनता सरकार भेल अनुभूति कर नहीं सकल तर्क ओ केलनि अछि। 20,691 जनाको मात्र परीक्षण भएको स्वयं सरकारले तथ्याङ्कले देखाउँछ। यतिका दिनपछि पनि स्वास्थ्यकर्मीको सुरक्षा उपकरण लगायतका आवश्यक सामग्रीको उपलब्धताको प्रत्याभूति नहुनु, विश्वसनीय परीक्षण किटको अभाव हुनु, अस्पतालमा भेन्टिलेटर लगायतका अन्य उपचार सामग्रीको आपूर्ति नहुनु, कोरोना प्रभावबाट मर्कामा परेकालाई उचित राहतको व्यवस्था नहुनु। लॉकडाउन की अवधि में सरकार केना तैयारी केने कहि के ओ प्रश्न केलनि अछि। ओ स्वास्थ्य सामग्री के प्रबंध कर पीसीआर परीक्षण के दायरा बढ़ावा, मार्का में पड़ल के राहत देवा आ विदेश मालपत्र पड़ल नेपाली के स्वदेश घुरा के क्वारंटाइन में व्यवस्थित रूप में राखि कऽ घर पहुँचेबाक व्यवस्था मिलाबऽ मांग केलनि अछि। ओ खाड़ी मुलक लगायत के विभिन्न देश सब में रहल नेपाली के व्यवस्थित रूप में स्वदेश घुरा कऽ सरकार के कर्तव्य पूरा करऽ सो ओ आग्रह केलनि अछि। ओ कोरोना के पड़बाक नकारात्मक प्रभाव के अल्पकालीन के दीर्घकालीन समाधान के उचित उपाय खोजि कऽ करब बहुमामिक प्रभाव आ संबोधन करबाक दिस गंभीर बनऽ सरकार के सुझाव देलनि अछि। देश में उद्योग धंधा निर्माण क्षेत्र में प्रभाव र विदेश में बेरोजगारीबाट देश फर्किने ठुलो संख्या बेरोजगारीको समस्या भयावह रूपले बढ्ने देखिन्छ। यसलाई संशोधन गर्न, सरकारसँग सम्बोधन गर्न सरकारसँग इच्छा शक्ति, क्षमता, इमान्दारी र दूरदर्शिताको अत्यन्त अभाव छ। अत्यावश्यक सामग्री दवाई समेत में भ्रष्टाचार कयल गेल प्रश्न उठौला से छानबीन केनाइ के सट्टा प्रधानमंत्री अपने से भ्रष्टाचार जनीय घटना के बचाव करैत अनुमति देबाक जेहन घटना सुशासन आ समाचारक विषय में सरकार पूर्ण रूप में असफल भेल पुष्टि हैत। नीति तथा कार्यक्रम में सरकार अपन प्रशंसा कयने बहुत नीक काज कयने दावी कयल गेल कहैत ओ प्रधानमंत्री के 2 वर्ष के नीति तथा कार्यक्रम के पुनः एक बेर पढ़ प्रधानमंत्री के आग्रह कयलनि अछि। 2 वर्ष के नीति तथा कार्यक्रम के उल्लेखित कयल गेल योजना पूरा नहि भेल तथा कतेको योजना दोहरौने कहैत ओ वर्तमान सरकार के समस्या के ठीक ढंग से देख नहि सकल दावी कयलनि अछि। महामारी संगे सरकार अवलंबन कयने लॉकडाउन के उत्पन्न कयल गेल समस्या के समाधान दिस सरकारक नीति तथा कार्यक्रम उन्मुख नहि भेल टिप्पणी कयलनि अछि। बाटो सडक निर्माण गर्ने कार्य गरेको छ। दुवै छिमेकी मुलुक बीच भएको सहमतिको नेपाली काङ्ग्रेसले तत्कालै विरोध जनाएको र सुशील कोइराला प्रधानमन्त्री हुनुभएको नेपाली काङ्ग्रेसको नेतृत्वको सरकारले प्रोटेस्ट नोट समेत पठाएको म स्मरण गर्न चाहन्छु। नेपाली भूमिमा भएको अतिक्रमण र सडक निर्माणबारे छिमेकी मुलुक मित्र राष्ट्र चीनसँग समेत उच्च स्तरमा सार्थक परिणाममुखी वार्ता गरी समस्याको समाधान गर्नुपर्दछ। प्रधानमंत्री संचार माध्यम आ सामाजिक संजाल के देश में अस्थिरता फैलौने आरोप लगौनाइ के दुखद एवं प्रेस के स्वतंत्रता भूमिका के कुंठित करबाक नियत देखल गेल ओ उल्लेख कयलनि अछि। ओ नेपाली भूमि अतिक्रमण खास कऽ कऽ लिम्पुआ धुरा लिपुलेख आ कालापानी विषय नीति तथा कार्यक्रम उल्लेख भेल विषय में सकारात्मक भेला पर अपूर्ण भेल टिप्पणी कयलनि अछि। ओ 2 पड़ोसी देश बीच भेल सहमति के नेपाली कांग्रेस तत्कालीन समय में विरोध कयने आ भारत के प्रोटेस्ट नोट पठौने स्मरण करैत ओ नेपाली में भूमि में बनौने सड़क विषय चीन संग उच्च स्तर में सार्थक आ परिणाममुखी वार्ता कऽ कऽ समस्या समाधान खोज आग्रह कयलनि अछि। समाजवादी पार्टी के अध्यक्ष उपेंद्र यादव सरकार संहिता धराप में पड़बाक षड्यंत्र में लागल बतौलनि अछि। आई प्रतिनिधि सभा में नीति तथा कार्यक्रम उपरक परामर्श में यादव सरकार आगा सारणी नीति सब संहिता के धराप में पड़बाक जोखिम रहल बतौलनि अछि। बड़का बलिदानी से प्राप्त भेल संहिता धराप में पड़बाक अधिकार केकरो नहि भेल कहैत ओ संहिता के धराप में पड़बाक षड्यंत्र भेला पर देश संकट में पड़ सकबाक चेतावनी समेत देलनि अछि। देशक विकास भूगोल में संतुलित आ नियोजित रूप से आगा बढ़ाओल जेबाक बतौलनि अछि। पूर्व पश्चिम राजमार्ग से दक्षिण दिस सेहो नेपाली नागरिक सब बसोबास भेल कहैत यादव ई ठाम सब में विकास निर्माण के काज अत्यंत न्यून मात्रा में भेल आ कहियो प्राथमिकता में नहीं पड़ल बतौलनि अछि। टेस्ट गर्ने व्यवस्था हुनुपर्नेमा कहीँ देखिएको छैन। कोरोना भाइरस एट्याक भइरहेको बेलामा मुलुकले खास गरिकन टोबाकोलाई ब्यान गर्नुपर्ने हो, तर त्यसतर्फ ध्यानै गएको छैन। त्यस्तै गरिकन मानवीय सङ्कटमा अहिले भारतीय सिमाना लगायत विदेशहरूमा र भारतीय सिमानामा सबभन्दा हजारौँ हजार नेपालीहरू उताबाट धक्का दिएर नेपाल जा भन्छ, यताबाट धक्का दिएर उता जा भन्छ, कहाँ जाने हो? अब नो म्यान्स ल्यान्डमा मधेस आन्दोलनको बेला यता चाहिँ गोली ठोक्ने, उता गएर नो म्यान्स ल्यान्डमा बस्नु पर्या जस्तो बस्नुपर्ने हो कि के हो? नेपाल के अल्प विकसित देश की सूची में उकास तराई क्षेत्र में कृषि के आधुनिकीकरण आ हिमाली तथा पहाड़ी क्षेत्र में संतुलित विकास नहीं कऽ संभव नहीं भेला पर नीति कार्यक्रम किछु समेट नहीं सकल ओ बतौलनि अछि। कहाँबाट यो कुरा आइरहेछ? कृषि सिँचाइको अभाव, अकासे खेतीको भर पर्नुपर्ने अवस्थामा कृषिमा रोजगारीको सिर्जना कसरी हुन्छ? र सबभन्दा ठुलो कुरा के हो भने अहिलेको नेपालको जुन भूनीति छ, भूमि सम्बन्ध छ, यसलाई क्रान्तिकारी परिवर्तन नगरिकन कृषिलाई औद्योगिकरण र गर्न सकिँदैन र कृषिलाई औद्योगिकरण व्यवसायीकरण नगरिकन गरिबी र बेरोजगारीको समस्या पनि हल गर्न सकिन्न। तर त्यसतर्फ कुनै नीतिमा कुनै स्पष्टता नै छैन। सरकारक सफल कूटनीतिक आ आक्रामकता के कारण लिपुलेख सुस्त लगायत के नेपाल भूमि अतिक्रमण में पड़ल ओ बतौलनि अछि। कूटनीतिक प्रयास सँ वार्ता क कऽ सीमा समस्या समाधान कर सेहो सरकार के सुझाव देलनि अछि। पर्छ र यो समस्या सरकारको अकर्मण्यता र कूटनीतिक असफलताकै परिणाम हुन्। यो कूटनीतिक असफलताको परिणाम देखा परेका हुन्। यसलाई चाहिँ के छ भन्दाखेरि हल गर्नका लागि